अखन अपने सब देख रहल छी खारो नदी के दृश्य छी। सप्तरी जिला के खारो नदी छी, राजविराज नगर पालिका में पड़े छै। 2082 साल के छठ के तैयारी भ रहल छै। देख सकै छियै एहिठाम के बासिंदा सब जे छै चंदा कलेक्शन कर के जेसीबी लावल गेल छै। खारो नदी में पानि अखन चलते छै, कनी कम पानि छै, बहता पानी छै और बेसी केना हेतै पानि, छठ पूजा केना हेतै खारो नदी में, ताहिके लेल जेसीबी लावल गेल छै। जेसीबी से ई नदी के कनी खोनि के बेसी पानि हेतै और नदी के पानि के बेसी पानि केना हेतै ताहिके तैयारी में छियै एहिठाम के सब बासिंदा सब मिल के। ई शिवथान टोल 1 नंबर वार्ड युवा सब मिलके की कहै छै जे जेसीबी ला के खून के छठि मनावे के कोशिश पूरा जारी मेहनत कर रहल छै, जारी छै। हमनी सब पैसा लगा के जेसीबी लाबि के सादा दिल से छठी मैया के पर्व करे खातिर हमनी सब यहाँ पर जेसीबी लगा के बांध बना रहल छी। पानी कमी से कारण से भेला कारण से पोखरि नहि भेला कारण से हमनी सब नदी में छठि कर रहल छी। पूरा साफ सफाई कए के अभी मेहनत कर रहल छी। हमें सबके सपोर्ट करे ला हमरे गांव के युवा सब सब मिल के सब काम कर रहल छी। अब अहूँ सब देखू, वीडियो शेयर करू, लाइक करू, या जहाँ तक है सपोर्ट करू।